ये गाम वाली। हाँ बोलो ना। अरे मैं अभी तो दोनों ने खेलिए अभी पैसा के एहन अभाव छै, बादाम बुनै ले छै, मौसरी बुनै ले छै। धान काटे तो बाकी है, पहिले अहाँ दौड़ करबै बादाम बुनै छी। ओ धान वाला खेत में गहूम बुनि देबै त अखनी गहूम के सीजनो छै, नहर कनी लेट दबा के खोलै छै। धान काटबै कहिया? अरे ऊंचका में 5 कटवा में ये बादाम बुनि देतियै या ओ गैरका वाला में वही सब उतर बढ़िया हो। आ ओहि मौसरी बुनि देतियै के नीक हेतै। लेकिन ने मौसरी बिया यहाँ राखै छियै ने बादाम के बिया। कीन के आनि लाबू। उपजा के कतबो दै छै त जाबे बादाम रहै छै ताबे छोले मुरही कहै छी रोटी बनो रोटी बनो त खाली छोला या मुरही छोला रोटी कंड में लसैक जाइ छै बुझलियै, ताहि दुआरे नहि खाइ छियै। बियो पलटा कमती में बचा के राखै छै ना, नेक निखार बेच लेलियै ताहि दुआरे बेच लेलियै तब पैसा आयल, पैसा आयल बेच कऽ ओकरे बेच कऽ दोसर बिया किनलक, विकासी बिया किनलक बुझलियै। ओतने में बरबरे में बरबरे भए जाइ छै। विकासी बिया किनबै न एतबी किनबै न तऽ एते उपजै छै बुझलियै। उपजो जे ओतना रोपि देलियै 100 150 गाछ ओकरा से रामचंद्रा से लए कऽ ओहो दंगियाबै छै। असगर हम कोना कोना करबै, पैसा के एहन अभाव छै। ट्रैक्टर वाला के कहली कहलकै अरे में पैसा लगे, अरे घर हेतै से तऽ करबे कर, ट्रैक्टर वाला ओहिना करबे करै छै। रे की गुरु सुन के हमरा बारे में बातचीत तू है, हमरा सबके दुनू पूरा बाजार जाइ छियै तो तोरा के दुनू गोटा बैठ के हमरा बारे में बजै छी। अहाँ बारे में कथी लए बोलब हम सबसे कहू तऽ अहाँ बारे में बोलब की सब जे छी हमरा तो तोरा कमजोर बुझा पड़ै छौ की से ने सठिया गेल छ, दिमाग छ कि हाय भए गेल छ। कहै छी मौसरी बुनबै बादाम बुनबै, हम बुनै छी तऽ तोहूँ बुनबी। तऽ जरूरी नहि ने छै तू बुनि लेबह तऽ हमरो धिया पुता खा लेता, से बात बुझलियै। लेकिन और दिन जाइ छली तऽ एना तोरो के नहि गप करैत रही, लेकिन एना तोरो के पड़ोसिया भाई की लड़ाई करबी तोरो के। अरे लड़ाई करे के हमरा के अहाँ के मन छै कहू तऽ। सुना अहाँ के कहि दै छी जे तू हटि के गप कर। हम कथी लए अहाँ से हटि के गप करब? रे समझा ले। लिअ हम बैठते छी, हमरा दुनू बरानी बतिया छै तोरा कोनो की हमरा संग में घरवाली नहि छै रे? की हमरा संग से नहि बैस सकै छै? की हम बजै एकरा लए कुछो? ए अहाँ देखा नहि तू तू एते बैठे के तोर घरवाली एते तब समझ तू रे। अरे तोरी भी तऽ चल रे तोहर घरवाली एते बज तो चढ़ा के आयल छी अहाँ जेना कहै छियै। तिली कनिया तोरा हम तोर पिया नजर आबै छै रे। तो यार तू नहि बजै छली, तू देखै जाय तू दोसरे मूड में बजै केना के दोसरे मूड में बजै? हां एको बेर बजै हमर घरवाली छै हमर एको बेर बजै छै। आ घरवाली भोग लट की छी तऽ बजत कथी? भोग छ तऽ की कम बोलू बेसी नहि बोलू। बियाह देखियौ सुना देबो सुना देबो तब न। ए मना किया बजै छी? किया दुनू बारे किया बजै छी? हमरा हम दुनू गोरे यहाँ गोरे यहाँ जा बजै छलियै। कहे के मतलब अखनी सन कह देबो अगरा टाग हाथ तोड़ देतौ। उठे के पटक दे तकरा देह लड़ाई करे तऽ फेर बजल छ तू। आबू न अखनी उठे के पटक देब से कह दै छी। उंगली नीचा करू। सुनू न नीचा करू कथी कर लेबी तू? सुनू न सुनू बेसी नहि बोलू तऽ। देखी बात समझा दे समझा दे रहू ना चुप। हमरा दरवाजा पर शासन देख। नहीं तू उंगली नीचा कर, उंगली नीचा कर दे से कहू। देखी बस समझा दे। तू सब में से कह दै छी। हमर लात उठ जेतो, ओकर हाथ उठे तो हमर लात उठ जेतो। लात हमरो भगवान देना छै तोरे टा नहि देना छै। हेरो अपनो के गप करिते छी ती जर जनानी के बजने तू हमरा से गप करे वाला के तोरा दे हम बुझना छै ने। नहि हमरा बारे में देना चाहै छी। हम पहला बाजार जाइ छलियै दुनू गोरा तऽ तोरा बजने हमरा ए घर में लोग कोई किछु बोलत तऽ अहाँ के बारे में बोलैया, घर में बात नहि कर सकै। हमरा के दुख सुख नहि बजिया, दुख सुख बजै छली घर पड़ै छली तोरा हमरा के बारे में बजै छली की बात करै छै तऽ की करले बा? ए तोरा तऽ नहि चिन्है छी तू केहन आदमी छी। नहि तू बजबी कि तोर घर है तू ओकरा रामचंद्रा से जकरा से हम कोबी लाबलियै तकरा से तोरा झगड़े भेल छौ। तकरा रामचंद्रा से कोखवा से झगड़े भेल छौ, ए बंडा से झगड़े भेल छौ, उ करिया से तोरा। तू तऽ बड़ा भला आदमी, तू बड़ा भला आदमी बंडोस आइ काल्हि में भेला। हां आइ काल्हि बंडोस तोरा के दुनू बड़ा बड़ा आ राजा सभा से नहि अहाँ के झगड़ा भेल छै कहलियै से राजा सभा से हमरा झगड़े नहि छै। एक नंबर के झगड़ा हम कहै छी बा झगड़ा छै अपना घर में जा घर के एकटा गप तोरा हम बुझि गेल छौ तू भरसा गाय चढ़े ने चेंगला ना आइ के झगड़ा करे ले जाइ छी। देखी बहुत देखी। हां तोरो घरवाली छौ। हां हमरो छै छै। एना टपाक टपाक नहि तू ककरो एक डेढ़ आब त उ नहि टपाक टपाक उठता। झूठ कथी लए बोलै छी अहाँ? हमरो के बजै छै अपना आ एकटा बाजार जाइ छली कैसे पहिनियो जाइ छली हम। ऐसे पहिले अहाँ के कान नहि देने रह, आइ कान देने रह अहाँ के बारे में। हमरो बारे में बज तोर दुनू प्राणी एना करबै ओना करबै केना करै छै हमरा दुनू प्राणी? सफैया करेलक ह एहि बीच में ई सफैया किया बजलियै? सफैया कान के सफैया सुनैया हां देखी बा हां डॉक्टर जे बोले छी से तू ठीके छै लेकिन घर वाली तोर पैसो न त कने हिसाब से गप कर पड़ोसिए रहे तोरा से बहुत कारबार हमहू करै छियै हमरा से तोहू करै छ एकर मतलब से हम सह लेलियै ये बात दोसर दिना एहन बात बजल तऽ दोसर दिना यदि हमरा के बारे में कहि देली तोरा का तो दुनू को ठीक क्या कर दुनू के ना मन ठीक कर दे भगला ठीक कर दे अरे हमें पड़ जाबो घर वाली के समझ ले बोलू मुंह तोड़ दे छोड़ दे हां मुंह से मार के बोल के कुर्सी अरे झगड़ा दो प्राणी एने से दू प्राणी एने से आ सब की भेलै ये सही हो हमरा घर में बात करै छै कि मोसली बुनबै केतना खेसारी बुनबै बादाम बुनबै ई अलग बना समझ पर करै छै हमरा बारे में की बुनदू कठोर टाइम के दबदबा आवल लगै जबरदस्ती करो बात पर की भेलै ककरो बारे में पता नहीं तो अच्छे बुझ पड़े ककरो बारे में के भैया हो तोरा कथि भेल हम एक पैरा से जाइ छियै तू कथि कर रहल छी दुनू प्राणी के बारे में बारे जरूरी छै प्राणी छै ना ठीक छै तीन भैयारी छ न हां सही बात कत गेल कन्या त अबे तोरी इधर जब तीन प्राणी छियै हमरा के त तू एना किया कहै छ सुन हां की दिक्कत हमरा सबके राज विराज जाइ छै हां बीच में हमरो के नाम निशान बारे में कोनो जरूरी छै नै तोरा के बैठल सुन तखन से भैयारी छै हम गोर लागै छै ठीक है गोर लागै छै ठीक है हम गोर एक लागै छै ओ अरे ठीक छै सब सुन जब गोर लागै छियो त इज्जत में रह ठीक छै ठीक बात मतलब ए भैया भैयारी मृषला हां भैया भैया भैयारी करै छै पछड़ा पर धड़ाइए दे धड़ाइए दे बैठ धड़ाइए दे भैया हां हम तोरा कहै छियो सामान बिना सामान के हां हम तोर छोट भाई छियो ना हां छी हां फर्स्ट सेकंड हां थर्ड हम छियो हां त फेर एना क्या गप भेल ई बड़ा धड़ावे हमरो बराबर बराबर के हिस्सा है हां के चाही यदि नहीं भेल त सार के जे हेतै से भए जेतै जान नहीं छोड़बै त ठीक छै जान के जान के आगे छोड़बे नहीं यार ये दुई भैयारी छियै ठीक दुई भैयारी छियै तू जे गलती केलही न गौ बहुते गलती केलही सुन एक छिम घर छोड़ देली एक छिम घर छो गौ ककरो कुछ लड़ाई नहीं छै हमर जब छोटका कन्या छियै देखी कनी घोग झापू ने ऐना करबै घोग झापू ससुर के कनी इज्जत करऽ पड़ै छै अपन मैथिली अथी में ठीक छै घोग झाप के बैठू एना जे अहाँ करै छियै नहीं निक वाला गप करै छियै अरे सुन हां कहे का मतलब तीन भाई छी त ककरो नाम निशानी कोई न बजे हां सब के कन्या अलग छो हां सब कोई अलग छी हां आ ककरो नाम निशानी कोई न बज अपनो के तीन भाई ठीके रहू हां आ महिला महिला भाई तो फंस गल गो सुन न गो तू ई आ हम एके रहबै मोगी सब कथि कहै छौ तोरा ताहा त जा मोगी सब कुछो कर जा ना त मोगी मामा मोगी झगड़ा खाली तोरा मोगी मोगी झगड़ा नहीं करे चले ई अगर मोगी बन के झगड़ा करेला मोगी में मोगी झगड़ा कर देना लगै छौ तोरा ताली नहीं मार हमरा ताली नहीं बेसी ताली नहीं तोरा नीक लगै छौ हमरा कने के लड़ला ही कभी तू ये भौजी ये भौजी सुनू ये भौजी हे अहाँ अहाँ बड़की छियै न बड़की नाइत रहू हमरा कनिया के लड़ला कहबै बड़े अहाँ से बेसी मोटगर छियै डरे से ए अपने के चल जा कहू ना बाजार वाली जे बेसी बोलै छै लौड़ी छै हे रे बाबा करै छै रे बाबा हां तीनों भाई मिला नहीं रख गो हे सुन ना हम के सुन तीनों भाई मिला रखना वो तो तीन टा तीन काम के छै हां छोड़ दे ना अपनो के मिला नहीं रखना आ तीन तू की मना मना ताके छी ए ना ना ने ताक न गो जाऊ रहल अपनो के तीनू भाई मिला रख हम तीनू टा तीन काम के छी ले जाओ तीनू भाई मिला रखो हम जाई ना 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 है अहू चलू हम जाई बाबू बाबू मौगी सब झगड़ा कै के चल गेलो ले अपना के अपना के मिला रहते ने त कनिया के लाइन लगा देबे के पूछे जे कहले हम क्या लेबे गो दूटा तू करे तीनटा करे छटा हम करबे चल बाबू।